पूछो ना तो जा गाँव का रे सार कथी कर जाया हाँ बेचे सर कतौ नहीं देखले तो हम पूरा के टाइले में देखल तोरा अरे हंसे छे जो केकर का पूछ छ तो सर कोई गाड़ देबो चिल्ला ने ए सर ड्राइवर के चल छे अब केकरा जोरे पंगा ले से करो रे उठ ना सर मां कहने है सर उठ उठ मां कहने है नहीं उठबे केना नहीं उठबे तो हाँ? उठबे नहीं तो कतौ उठबे तो मरले बदमाशी करबे सर ई लात के भूत सर बात नहीं मानने वाला है उधर नहीं उतरबे तोरा तो हम हमरा ये तोरा हम छियौ रे ये तोरा नहीं नहीं हम बनबै छियौ दुनिया ना रुक रुक ना रुक मतियो एहन पति थे सामने जाइन ई तो हमरा परेशान करके धरे लगा सर नहीं बोल के जान ए ए रे फेर कूद गेलै रे ए साहब, तोरा बुझाइ हम छोड़ देबो रे तोरा हम बुझाइ छोड़ देबो ए रे तू फेर ले रे ए हम तोरा ए ठेकर बेटा छे रे रे सा तू कत भगत रे गांव में से छान छान के लाबो आ तोरा कुत्ती कुत्ती बनबो तू आ बतबै छी सा तो हमरा बड़े बड़े जतरा खराब कर देलक हमर सा अबा अबा बाबा हाय बाबा परेशान कर देलक ई मुस केकर बच्चा रहलै एहन कहीं धिया पुता होते सर चाइरो के गांव में रहता है तो गांव के नाश कर देते सत्यानाश कर देते एहन बच्चा से ओ बा- ई टिक्की वाला ये कौन टिक्की वाला के चल ना देखा बच्ची का तू कथि कहे से तोरा मरल कुछ पहले कहत तो हगली है त मरल गुआ आइए के छथि हमर जे बिया पता के कहा गेल किया त उठा उठा के हमरा मेरे खिलावे लड़की ने सब पूछ दिन का ई तोहर बच्चा है त हमर बेटा ने तेकर हिनका है से ना एहन बच्चा तो हमर हो ही नहीं सके बुआ एहन कहीं बच्चा भेलै या ई बच्चा नहीं त बूढ़ हम कहै छी धिया पुता है एकरा नहीं बुझ है त कइन के त हगल के होय ये चोकरी त नहीं है जल एकरा बुद्धि ना है ओ बा एकरा जते बुद्धि है तते तोरो हमरा ना है हमरा पटक पटक के मार लगाई आ उल्टे कहै छौ हम एकरा कुछ कहलिया चलथिन त गांव में कोन लोग कहते हमर बेटा हिनका पटक पटक के मरल किया से रे बाबा कृष्ण भगवान ओते बर के ओते पतु ओकरा मार देलकै से कुछो ना हां त उ ई भगवान तीन रहथिन हो ना हमारी धिया पुता कथी इंसान है आ एते सुंदर बेटा के हमरा जे मरलखिन एकते होय गेल की तै लागी देखा था कते घिनै ने होया घिना त हम त कहै छी घरे देख घिना है बेटा बुझले देखा था देखा था जेहने बेटा तेहने मताई कथी कि केहन संस्कार देने छियै हिनका कते संस्कार है कोनो खानदान में बुद्धि नहीं देले हिनका से अच्छा तोरा देने हो तो देले नहीं त बड निमन करबाबै छौ धिया पुता के अनका के घरे जाके हेक दो अनका के खेत में जाके हेक दो उ बड निमन हिनका संस्कार हो लड़का के हक देतै कोनो गलती करते तब नहीं देख बच्चा है ओ कथी बोलै छी से जानै छै कथी बाजै छी हमर लोल में बौआ होते ना हां हक दे हक दे ना कथी हक दे बेटा हक दे जे होती से होती का दो धिया रे रे हक ना तो ओए हक तो देख लियौ देख लियौ ठीक नहि होत से कहि दै छियै ठीक नहीं होता है धिया पुता के ना मार छथिन से चिन्है छियै हम के छियै कोई छथिन से मतलब केहनो छी तऽ अहाँ कनिया छी बोरिया छी गाँव के से कहि दै छियै मुँह चिटी नहि करू ठीक नहि हैत हमहूँ कहै छियै ई ससुर छथिन कि काका छथिन जे छथिन लेकिन मुँह नहि लगाब छी इतना ठोपनी लगा बेटा के हमरा उनटे मार लेलखिन आ उनटे मुँह लगाब छी हम रे ई बौआ है कि बाप है देखियौ ने मुँह अभी केना केने है। हग रे अरे हग। अरे हग तो हग। देखियौ हग करे हग। रे हाँ हाँ हग जे होती से होते। बुझा ई तेना ढोरिया कह दे गिर कर रेत के दे उसे सारे हे ये? तो विचार नहीं लागे छै। देख ले भला यही मेरे हाथ से दिया पुता के लग जाओ ऐसे नहीं तो हाँ। ठीक नहीं होते से कह दे छी हमो। भला हिनको वही में रहता कि बेटी पुतोह से मुंह ना लेके आवथिन। ए, हमरा से ठीक नहीं करब। बेटी पुतोह बड़का से मुंह लगाते बड़ निमन अब कथी मुंह भेलै? में अब केना हगा केना देते बड़ निमन नहीं। की भेलै की भेलै देखै केना तऽ। ये देखिन त काका हमर बेटा इतना टा के है एकरा ती पोरा लगिन होई के देलखिन हां त ई कोना बात भेलै? अरे ई तऽ अनजान है आय। सियान भ के उठा उठा के पोरा पर पटकल कई। ओ काका ओ तोरा तऽ आचार संहिता लागि जेतौ समाज तोरा अथी देने से कह देतौ। हे, हुआ लागि जेतै आदमी परेशान मरि जेतै तब लागि जेतै कानून उ ई लागि एहि जेतै बच्चा पर कानून। कानून लगतै। तोरा कथी बुझायो तोरा भीड़ लेतो तब ना। ई बच्चा अरे तो है देलिया एहन हाल कते हागल एहन कते? काम कैसे बात ये छै अच्छा है एतबा हगल के एतबा लागी तो एते बात कर जा। रे बाबा एतबे के लागी ना ई कथी कथी कह के से पूछो ना। कथी नहीं कैले होते बुझाई छी धिया पुता के मुंह देख के है, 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 धिया पुता तो धिया पुता आ गार्जियन जे हले आ गार्जियन के संस्कार ने बन एहि दुआरे सुनै ना बेसी बजबह तो मुंह में हगा देतो ई। बड नीक। अपना बात बुझा ना तो तो अपने बात में लगे था। ई पोरा के ताली चौरी चाते में बच्चा खेलते खेलते आले अधारा फिर अब ई बड़का बड़ा किनका पोरा रे बाबा तो हम कुछ कह के पठा दे लड़ाई करे के कोन मतलब रहले से कहत काका। आ भाई बच्चा के घरे गेल होत कह मारलक हमर पिटलक बेटा कहिते कहिते गेलखिन ना। हां इहे गलती काम करी छ तब आ उल्टे हम ही गलती भ गेली ना। गलती करी छ बच्चा के गाड़ी में सब गलती होते। कहि देथिन एना अनका धिया पुता के नहीं पीटतै बड़ा डरे के रहै छी बेटा बेटी के ककरो। ना एहने रहते धिया पुता के चढ़ेने रहबै त एक दिन अहूँ के मुंह पर बुझ देत हट देत। बुधियार होती तो ओहने रहतै। तो ई भागले भागले जा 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 झगड़ा धान निकाले जाओ जाओ चल बेटा, जा। जाओ जाओ। एहन कई लोक भेलैया। बट दोसर दिन जाई है तो पूरा के टाल से ऊपरी में हगी है बुझले नीचा नहीं हगी है। कह हम देली। कहने तो कथी कही तो चूल्ही पर जाके हम कभी हट देली। हाँ जा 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 भगले भगले। एहन लोक सब भ जाइ छै साधारण साधारण बात लागी झगड़ा झंझट करे छै। अरे बाबा एकरा दे हगी है देलकै ने कोनो बात आई लागी झगड़ा झंझट।